जनिते छी कि हम कोहबरके कनिआँ रहै हइ बनल घरसँ तऽ बहरा निकलै नहि हइ आ हमरे जे हइ से सब काम करऽ पड़ैए। बर्तन माँजि कऽ साँझ पड़ल जाइ हइ, कनि चाह ताह बनायब। बड़ ठण्डा हइ, बाप रे बा, कतेक ठण्डा हइ। कलपर चलि अयली, आब एहिमे धऽ दै छी, सरफ लऽ अबै छी आ तब जे हइ से बर्तन माँजि लेब आ तब चाह बनायब। कनि जाइ छी सरफ लाबऽ, सरफ लऽ अबै छी। सरफ आनि कऽ तब माँजि लेबै बर्तनके। में दाँत लगाइए देलियै, लाल काकी तऽ कल पर बर्तन धोइए देलकै यऽ। चाचा में एगो लऽ आबऽ बर्तन कल पर आ एतै कि ने। लाल काकी पूछतै तऽ हम कहबै हम आइए कि ले हरेक मालमे साल छलै बिका हमरे घरे बर्तन। देख छी, बड़ नीक हंडी है, बड़ नीक हंडी है कऽ। चाचा हम उहे लो, कते नीक बर्तन है, इहे हंडी हम लऽ लै छी, लऽ लै छी आइ, आधा लऽ लै छी आइ। हाँ, चल बसंती, चल कल गाय छै, ओहिमे चाय बना लेबै आ लाल काकी अथी तऽ कहबै हम काल्हि कीन लिअ। जाइ छी चूल्हीमे पानि लैए लेलियै, चाय बनाइए लेबै, हर चीज बनाइए लेबै। चूल्हीमे आँची पजाइरे देने आ लाल काकी अथी तऽ कहबै यै हम अहाँके हंडी हम नहि, हम ले लिअ से अहाँके हंडी। मटियो तेल है बे बोतलमे ढाइरे लै छियै, सलाइए नहि है, नहीं है सलाइ, मटिया तेल ढाइरे देलियै। हम जाइ छी बर्तन में जतो जो गोली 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 खेल जो, चल जो गोली गोली खेल। बर्तन धयल है कल पर, बड़ ठंडा लगे है। अबै छी बर्तन धो कऽ चाह बनायब, चाह बना कऽ आ तब जे है से आराम कर छी। छोटका हंडीमे चाह बना लेब, छोटका हंडी तऽ हम चाहे लए किनने छी। जाइ छी कि बर्तन साफ कऽ लै छी। छोटका हंडी कहाँ है दीदी? आ छोटका हंडी नहि मिलै है दीदी, दीदी अखन कहाँ कोइ है धऽ गेल यऽ बुझाइया। छोटका हंडी कोइ चोरा तऽ नहि लेलकै दैया? की भऽ गेल देखिए कनि, बुझाइया बेटखौकी सब हंडी चोरा कऽ नहि लेलक। बाटी है, बड़का हंडी है, कड़ाही है आ छोटका हंडी मिलबे नहि करी। बेटखौकी सब बुझाइया चोरा लेलकै, चोरा लेलकै। कनि हमरा घरे देखै छियै, देखिए की भऽ गेलै, नहि भऽ गेलै। गिदिया गिदिया गिदिया, कहीं नहि देखै छियै हंडी। ओ छोटका हंडी की भऽ गेलै? कहीं नहि देखै छियै। हमरा के कोइ बेटखौकी बुझाइ चोरा लेलक। हैं, देखिए कहाँ है, कहीं नहि है, कहीं देखै छ, कहीं नहि है। गिदिया की भऽ गेलै हंडी? हैं गिदिया गिदिया, कहीं नहि दै छै। रे बौआ छै बेढुकबा, रे सुन तऽ रे, हंडी हम लग गेलियै कल पर आ भय कलो पर देखै छी नहि है हंडी, घरोमे तकै छी कतहु नहि हंडी। हंडी है रे, देख रही है तो? हम क्या करब? तू ही बर्तन माजे छलिए। रे हाँ रे, रे हम ही तऽ गेलियै बर्तन माजऽ। हम क्या गेलियो? हैं? हम क्या गेलियो? देखी ना, हमरा कते नहि मिलियै गिदी गिदिया। हम कहलियै चाह बना कऽ पियब, ठंडा लगैया आ हंडिये नहि देखै छियै। हम क्या गेलियो? तो कतऽ जाइ छियै? खेल गोली गोली। जो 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 जो, तो खेल के हमरा हंडी ताकऽ दे कनी। हैं गदैया गदैया, की भऽ गेलै? ये हंडी है कौन से गाय के कहो गदा आ हवा हो हंडी। कतऽ बुआ रौ? हवा। कतऽ? केकरा चूल्ही पर? कतऽ है हंडी? खिने वाले के चूल्ही पर बैठल है खिनेर वाले। हाँ, चाय वएह बनबे। चाय बनबे है। हाँ। वएह बुझाय सौतीन कहीं के हमर हंडी चोरा के लऽ आयल ग। हम तऽ चल चल करे चल तऽ हम जाइ छी ओकरा हम से हम घीच कऽ पीस देबै। हमर हंडी ई चोरेलक, केना चोरेलक? हँ, कतऽ है रौ? चल तऽ बुआ रे, रे चल तऽ देखै छियै कतऽ है रौ। हैया हो। कहाँ? तो नहीं पच रही। या हाँ रे बौआ रे, हंडी तऽ या है। तो नहीं पच रही। गई खिनेर वाली छै। के छियै? आइ गए गई, हंडी कतऽ से ले लिया तू? आइ ई हंडी हमर गाँव में काले ने हरेक माल वाला आब आयल तऽ हम कीन लिअ सने। 100 में किन लहे? हाँ। ये कते तो आग उठबै छै, झूठ बजै छै बक। हाय, हम ही आग उठबै छी। देखै छ, देखै छ, उनटा लिए हमर हंडी है। अहाँके हंडी हाँ? कतऽ से आयल ये? हाँ? अगर हमर है त कथी कथी तो अहाँ बर्तन में खोजियो अहाँ के धोखा बर्तन में हम खोज के अलियै हमर हमर हंडिया हम अपना जनमल के नहीं चिन्हबै ई हम काल्हे ले ली एक सने कहलियो तो हमर हंडिया एते पानि भरि के न ले चाय बनबै छी देखै छी देखी हमर हंडी दे दै छै कि चिकन घर वाला देखबै त कभी हमरा घर वाला ये हम कहि भेलै ला हंडी ला हां कथी के दे हंडी ला देखी तो हमर हंडी ले चाय बनबै छी देखै छी हमर हंडी तो ल के आ देखै छी ई हंडी हमर है आ के नहीं कहती जे हमर हंडी है हैं कतऽ अहाँ किनलियै हैं कतऽ गे हम कतौ हम दुकान से किन ले दुकान से किन के आ ओहि पर हम हंडी पर लिखने छी देखिए लाल काकी वा लिखल कहाँ लिखल झूठ वा देखी ना वा बूढ़ में त झूठ बजै छै आ जुबान में कथी करा झूठ बजै छी हट हट तोरे हां कथी ला दादा हंडी धर ई हमरा ई चोरी क क लायल हंडी के जे हम चोरनी आ छ तो बूढ़ में अहाँ झूठ बजै छी जुबान में त हम झूठ बजै छी बूढ़ में पुतौ के कहियो बता जुबान में झूठ बजै छी हम बूढ़ में झूठ बजै छी पुतौ के कहियो ग घरे हम कथी लाके पुतौ हमारे तो खींच के पीछ देतो हम उ खींच के पीछ देब हमर पुतौ अरे छोड़ तू तो के रात कर खेने वाली आप तो नीचा उतर हां उतरै छी उतर नीचा उतरै छी उतर अरे बौआ छै हंडी हंडी ल के जो एकरा हम देखा दै छी ये चोरनिया के ई के हम चोरनिया ई कत के हैं हम बता के बजा तो ये बड़ हमरा से ये दिखा है हम नहीं से लबखानिया यार कोई लबखानिया है ये तो तोरा संसर पुतो हमरा हमरा नहीं है कथी भेल ग हमर हंडी चोरा के चोरनिया ई चोरनिया के ये दे त यहाँ के सास कते याद उठबै है खुआ पे यहाँ पूछा तू कौन कौन में है कौन हंडी चोरा लेला छोटका हंडी हम मजे गेलिए कहले मज के चाय बना के पिया जे पता ना भंडारा में लिया किन लिया अहाँ के नाम लिखल है लाल काकी लाल काकी हां हां देखिया हम वाह देख दे ला त बौआ ला ना बेटा ला ना तो ला ना चोरा लेलकै या देखो कत केकरो कोनो छपै है चोरनिया है ये देखी ना देखी ना जाने छी ए पर लाल काकी लिखल है वही ना तोरा बुझा ओइ के छाल कल पा ओइ के छाल देखी देखी अब झूठ बोल रही है चोरनिया ये की देखियो हम चोरनिया हैं देखिए हम चोरनिया चोरनिया के बेटी चोरनिया के बेटी चोरनिया अच्छा जा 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 घरे जा हे घर कथी जाओ जा जा घरे आय हंडी चोरल किया काल को लाओ चला ले चला ले दूर ई गाय बैठ खाओ ए ये ना लगवा त सबके चोर चालू छोड़ दियो सौतिन बेटी के चोरनिया के चल बच्चा चोरनिया के किया खानदान है चोरनिया।